कहाँ छहो? ए, टेंट ले तोरा कहने रही है ना, अभी तक कहाँ रहता लड़का सब? अच्छा रास्ता में है। अरे पठाओ जल्दी यार, लेट हो जाए, मटको रही ना। ठीक है ल। हमरा बरम के जलामा बेला कौरे नीना चकिया माया हे कौने दिन हमरा बरम के जलामा बेला कौने दिन चकिया माया हे कौने दिन हमरा बरम के जलामा बेला सुकरे दिन छठिया माया हे नारे पुराण हम कहाँ बला डाली। दूरा पर लेकिन लोग सब फलवल फलवल कैले है। आय आय रे, कि इहे बेर होता, इहे बेर अभी तक ले कोनो काम सुधैले तू? आय आ सब लोग के खान पीन करे के है, आय ओरियाबे के कखन पर भी कखन तू कहता? आय हमरे हाथ में है सबटा। त केकरा हाथ में कहता? ई अभी तक ले कोनो विध भेल? आय तो हम तो सबटा में लगले छी। विध जनानी के काम है कि हमर तोहर काम है? रे त तू कहबी तब नहीं। आय ये बेर ले कुछ नहीं भेल छै, सबके भोज खियाबे के छै अभी। आय ए रमोल वाली, रमोल वाली। हाँ। भेल नहीं अभी तक? कहि दैया भइए रहल है काम के घरे। बाबू कते खरुनाइल है, मटकोर तऽ साँझे में न होइ छै। आ साँझे में होइ छै, आई बाहर बाहर के लोग भोज खियाबे के छै आयल छै, कखन जल्दी कखन खतै? आय औरो काम है नहीं? अच्छा ठीक है, हम तुलिया लेने छी, आब कनी देर में निकले छी। जल्दी निकलू ना। है आबै छी। जल्दी करू। अहाँ सबके जे न करे के से करैत रहै छी, भरि दिन फैशन कथी कथी में लागल छी, काम पर अच्छा। ध्यान नहि। देखा ना मिस्त्री सब आबि गेल रहे खाना बनबै वाला, की सब भेलै नहि भेलै देखा ना जाना। आ उ तऽ हम देखते छी, उ सब रेडी कहै छी भे गेल, तोरे समय लेट ह। अच्छा मटकोर होते तब ने। हाँ तऽ जल्दी करा, आ फेर हमरा आबे के न पड़े छै, कह दै छी और तऽ देख लिया। हाँ ई मेहमान कखन कहाँ गेलै मार्केट, अभी तक नहि एलै। अरे हाँ आ तोरा अभी तक ले टेंट के फिक्स न कैले, कहिया करबे? बियाह हो जेतै तब तू टेंट के काम करबे? आँय अरे बेना बटा ले बुलेलियै या हो जेतै। अरे उ हमरा टेंशन न दे कि बूढ़ पुरनिया हो गेली, अभी तू टेंट के फेंट के ई सब सोच के हमरा वएह दिमाग पागल हो गेल। शादी करै छै कि तू खेला करै छै, हमरा समझ नहीं अबैया। जल्दी कर। ठीक है जा, तू टेंशन नहीं लो। तू कहाँ रह गेलै? ए कहाँ छी फेकन जी? ए बेना बटा लेके है कि नहीं आके तालू ना आबि कऽ। हाँ हेलो, हाँ केना छी अहाँ? ना हमहूँ हमहूँ बड़ बढ़िआँ। आ कहली से याद है ना? हाँ बियाहमे आबऽके है। जा कैला है है ओहन बात नहि करू। अरे अहाँ नहि अबी तऽ हमरा मन लगतै, अहाँके बुझाइए? आँय रो, ओनाहितो हम कतहु जाइ छी तऽ अपना घरवालीसँ पहिले हम अहीँके खोजै छी, बुझै छी कि नहि से बात? तब तऽ अहाँ एक दिन ला काम नहि छोड़ि सकै छी तऽ बुझि गेली हम अहाँके कोइ नहि छी से बात। हाँ कतऽ लागल छी यौ? मतलब एकटा काज देली से अहाँ से नहि भेल। आउ ने इम्हर, केम्हर छी? दूर हल्ला करी है, खाली काज काज काज, नौकर बना कऽ धऽ देली। हाँ अच्छा, हम फोन करै छी हे ले। अरे कहाँ रहि गेलहुँ? अइ ले लो लो रख, हाँ खराब कऽ धऽ दे। ए, आउ ने मर्दे। यौ मेहमान, हम पूछै छी जे अहाँके जते जिम्मा देली से काम केली अहाँ? अरे भऽ रहल है काम ना। भऽ रहल है, उम्हर से बाबू आबै तऽ हमरा ठोटियाबै है। भऽ रहल है। हम कहि देने छी काम भऽ जाए। कहाँ तक पुगल काम अभी? बैसू ना, है बैसू ना। कहू कथी बात है अब से? मतलब तनिका इज्जत दे दै छी अहाँके तऽ खराब लगैया। ले हाँ, इज्जतो के शर्म अबै एहि है। घर के हम मेहमान छी, अहाँके तऽ फर्ज बनी हमरा इज्जत देना है आ देवी पर। मेहमान के मतलब बुझै छियै? कथी? मेह, मेह के जे बरद होइ है से मेह, मेह के बरद छी अहाँ। अहाँ जे ढीला पड़ि जेबै तऽ काम होतै? हम नहि छी ढीला। कोन काम दिया कहै छी हमरा? कहू, कोन काम बाकी रहि गेल? देखियौ, उम्हर खाना पीना बनलै बढ़िया से? खाना पीना के लागी सब तैयारी है। तऽ अंदर कहियो नहि निकलतै सब मटकोर ले, कते मच्छर उड़ि कऽ तऽ अंदर तैयारी हो रहल है, अब निकलते हम देख ले। वही लऽ कऽ तऽ हम अयबे कैलियै। अहाँ नहि औगताउ ने एते। आ जाउ, देखियौ। अरे जाउ ने, ओहिमे हम जइयै? इहो इज्जत दै छी तऽ इज्जत पचबे नहि करै छनि, सबटा काज हमरे माथ पर है। आइए, अभी तक नहीं भेल? तऽ करिरे तऽ रहल छी ना। कइरे रहल छी, करबै की? तऽ आके कऽ दियौ नहीं। हाँ, बाहरों के काम हम ही करू, घरों में के हम ही करू। वहाँ सब बैठल रहो, दर्शक बनल रहो घर में। बैठल छी तखन तऽ से करबे तऽ करै छियै। करबे तऽ करै छी, आदमी उहे देखी छी, वा देखिए रहल छी। हे करै या छी कते। सैती छी भऽ गेलै। एके गो काम रहै तब ने, ओते काम तऽ सब करे पड़ी है ना। हमरो भाभी है ना जे एको गो काम नहीं करी, सब हमही करै छी। बेलुरिया के कोल्हू के बैल हम बनल छी। केना होते पिताई छियै? सब काम देखबे करै छी, तैयो कही ई काम नहि भेल, ओ काम नहि भेलै। आ एक तऽ अहाँ सब छी मटकोरी, देख तो बेड डूबल गेलियै। शादी ब्याह के घर में लेट होबे करी, ओते पिताते तऽ भेल। अच्छा सुनू ने, एगो बात। अहाँके ओ बहिन नहि है? कैला? नहि, अब अति तऽ कनि मन लागल रहतै। ओतबे में एकरा मन लगी? हंसी मजाक कथी है? तब शादी बियाह के घड़ी तऽ कनि हंसी मजाक नहीं होता है? कैला? अभी तऽ कैसे काम करते करते मरे छै, अभी एकरा हंसी मजाक चाहिए? तो काम करते करते ज्यादा नाटक नहीं करो, जाके काम करो। एगो सामान खरीदा। आ एगो बात, अहाँके बहिन हमर कोई नहीं लगती से? नहीं लगते, ओते होते। जा ना, काम करो ना। ते होते, सब काम हम ही करू, अहाँ सब बैठल रहू। हाँ, बैठल छी की। हंसियो मजाक कर लै छी तऽ अथिए रहतो कर। जा। करू ग। नौटंकी वाला कुनी के। भाभी, कोई कप चाय आन दू? 10 कप। ठीक है, ला दी छी। मेहमान, मेहमान जी। हेलो, हाँ हाँ, वो हाँ, वो मोनी है ना? हाँ हाँ, वही रुकू, वही रुकू। हाँ, हम अबै छी, रुकू वही। हाँ, लाओ हो तिल। आ केने बिजी छी? कहै छी की सब आजू कैले छी? की सब रहते, बुझबे करै छी, शादी बियाह के घर आई, मटकोरी, डीजे वाला के फोन रहले आ। कह दै छी, हाँ, डीजे फीजे हमरा खानदान में कहियो न बाजल है, बुझली कि नहीं? आ डीजे फीजे नहीं बजे के चाहिए बाराती में हैं? हमनी के कोनो इज्जत है ना हैं? आ ई डीजे फीजे कथी के बात करै छी अहाँ? अरे बाबू, शादी बियाह में डीजे न बजते, कहिया बजते? आ डीजे के की बात करै छी हैं? डीजे हमरा नहीं चले के चाही, बुझल न? कैला कि हमरा खानदान में कहियो एहन न होल है, बुझला? आ हम कनिया बहुरिया सबके न्योतले छियै, अबै छै आँय तऽ ओ सब अपना मुँह से गतै आँय, शोभा संस्कार वाला गीत गतै, ओ सब नीक लगै छै। ने कि आजकल के देखै छियै, भोजपुरी गीत बजा देल, एकदम से डांस करैया, लालीपॉप लागेलू, तऽ ई सब कथी है? ई सब संस्कार सब हीन भऽ गेल है की? हमरा ई सब न चाही, बुझला नहीं? एकदम सभ्य गीत मुँह से गतै आ मटकोर खने जतै, बुझलौ ना? ई चीज दा ई चीज। बाबू, अहाँ कोन जमाना में जियै छी से कहू तऽ पहिले। हम जौन जमाना में जियै छी, हमरा वही में जिए दू। आ ई नया पर प्रयास हमरा बीच में नहीं करू, बुझली ने? में कथी नया प्रयास है? अरे, केहन केहन इज्जतदार घर में हम देखलिए डीजे बजा के झमकबैत रमकबैत सब शादी बियाह करी। हाँ, रहे तू झमकाबै तो ओकरे घर में, हमरा घर में झमकावे के कोशिश नहीं करू। हाँ। ताहि के मतलब हम एहि घर के कुछो नहीं छियै? छी, मेहमान छी तऽ मेहमाने लेकिन रहू। मेहमाने लेकिन रहू, ई कोन बात भेलै? हमर कोनो हक नहीं है घर में? हमर कुछ फर्ज नहीं बनी करे के हैं? सबके घर में एके रंग के बोली देखी छी हम। ई कहू तऽ मेहमान, जौन कनिया के हम घर में देखी छी घोघ तनले रहै छी, आँय, उ जाके डीजे पर डांस करैत रहै छी बहरा में, आँय, मोबाइल निकाल के टिकटॉक बनबैत रहै छी, पूरा लोक के देखबैत रहै छै, तऽ घोघ काला तने छै? आँय, हमरा ई सब पसंद नहीं है मेहमान, बुझली नहीं? बाबू एगो बात हमरा कहू तऽ, अहाँ अभिये अभी तक अहाँ उ पुरनके जमाना के ख्यालात लऽ कऽ कैला रहल छी से कहू तऽ? पुरनके ख्यालात हमरा नीमन लगैया, अभी के हमरा ई नीक नहीं लगैया जौन अपने सब करैत होय। ओहि समय में बाबू घर में रहत रहले है घोघ तान के, घर से बाहरा कहबो कोई न जाइत रहले है, लेकिन अभी समय परिवर्तन है, बुझलियै? अभी शहर में देखियो जाके आ हरेक लेडीज ऑफिस में काम करी। हाँ। आँय, सब अपना पैर पर अपने खाड़ होई, जगह जगह काम कैलक, घूमलक फिरलक। आ गांव घर में रह के आ एके गो बात के यहाँ रट्टा लगेने छी कि नहीं होते, ई नहीं होते, ऊ नहीं होते, एते बंधक किया? मेहमान जी बात सुन लू, हम कन्या बहुरिया के बहरा में डांस करत नहीं देख सकै छी, आ छौड़ा सब खा पी के डांस करत रहैया, दारू गांजा भांग, उ चीज बिल्कुल तो हो ही के ना चाही। आ कहीं हो गए मेहमान जी तो एहि से बुरा हमरा से कोनो न होय, हम कह दै छी। बाबू अहूँ ने कथी हम करू नहीं करू, हम सब कुछ हम कह लेने छी, बन्हा उन्हा लेने छी, तब अहाँ अभी आके ई बात कहै छियै। तऽ छोड़ दू। हाँ तो छोड़ दू। हाँ छोड़ छोड़ दू, जे जे मन है से करू अहाँ घर में। हम बुझ गेलियै हमर कोनो इज्जत ना है, हमर बोली के कोनो वैल्यू ना है, बुझलियै?